नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन सहरसा जिला के नवहट्टा प्रखंड के मुरादपुर गांव में छी और आई बीटीएन ग्लोबल स्कूल के उद्घाटन भेलै। एहि सुदूर देहात में एहन तरह के स्कूल खोलनाइ अपना आप में एकटा बड़ पैघ बात छै। और स्कूल के जे निदेशक छथि पूनम झा हमरा सब संगे छथि, हुनका से बात करब। मैम, सबसे पहिले तऽ अहाँके बहुत बहुत स्वागत छै मिथिला मिरर। अहाँ सबके बहुत बहुत, मिथिला मिररके पूरे टीमके बहुत बहुत धन्यवाद जे एतेक दूरसँ आबिकऽ हमर इंटरव्यू लै लए एहिठाम एलहुँ हँ। एहि मतलब एहि गाँवमे जे इसकुल खोललै, अहूँ सबके एहि चीजके मन लागल जे कोना मतलब करथिन, ओहि लए कऽ देखै लए जाइ छी। सबके बहुत बहुत धन्यवाद। केना मोनमे एलै जे एहन तरहक ई सुदूर देहातमे हम एते बड़का एकटा स्कूल खोली आओर की उद्देश्य छै एकर पाछाँ? हम तऽ रहै छी ओना पटनामे, सब दिन रहलहुँ हँ, शहरमे रहैत रही, लेकिन गाँवमे गाँवके जे स्थिति देखलियै जे लागल हमरा बहुत दिन। ओहि बीचमे किछु दिन पहिने हम मुखियाके इलेक्शन सेहो लड़ने रही, ओहिमे हमरा गाँवमे रहैके बहुत मौका मिलल। तऽ गाँवके बच्चा सबके जे देखैत रहियै तऽ हमरा मोनमे कतहु ने कतहुसँ ई लागैत रहए जे नहि, अगर एहि बच्चाके नीक शिक्षा देल जेतै। शिक्षा एक बहुत पैघ हथियार होइ छै, शिक्षाके आगाँ सबकिछु गौण भऽ जाइ छै। तऽ अगर हमर जे हसबैंड छथिन, ओ शिक्षासँ जुड़ल छथिन, तऽ हुनका देखैत रहियै जहन ओ बच्चा सबके पढ़बैत रहथिन आ कोनो पढ़बैत रहथिन, मतलब मने अपन एकटा नहि होइ छै, अन्दरसँ ई होइ छै जे हम नहि बच्चाके बनबैके प्रेरणा जे मनमे रहै छै, नहि बच्चा। तऽ हमरा हुनकेसँ ई प्रेरणा देखैत रहियै, नहि, बच्चाके जहन ई पढ़बै छथिन एतेक आगाँ, जहन नालन्दाके जिला, नालन्दा जिलाके बच्चा या मने महाराष्ट्राके, गुजरातके, सब जगहके बच्चा मैथिली पढ़िकऽ एतेक नीक नीक केलक हँ, तऽ हमरा मोनमे आयल, नहि, अपन गाँवमे किएक नहि एकटा शिक्षाके एहन केन्द्र खोली जे हमरो गाँवके बच्चासभ दोसर जगह जाकऽ। आइ बाहरके बच्चा मैथिली आबिकऽ पढ़ैए तऽ हमर बच्चा किएक नहि मराठी पढ़िकऽ कतहु जाकऽ कम्पीट करय? किएक नहि मतलब दोसर भाषा पढ़िकऽ? तऽ ओहिके लेल तऽ ओकरा शिक्षाके प्रति जँ जहन बेस रहतै तखने आगाँ बढ़तै। ई तऽ नहि छै जे मतलब अहाँ अथी करबै। ताहि लए कऽ इएहसभ देखिकऽ लागल जे नहि, अपन गाँवमे, अपन गाँव मने अपन जे हमर अपन नेटिव प्लेस यऽ, हमर अपन सास ससुरके जे घर हमर यऽ, तऽ ओहिठाम लागल जे अपन बच्चाके ओहिठाम जे देब तऽ हमरा सन्तुष्टि मिलत। काल्हिके डेटमे अगर बच्चा हमर हमर इसकुलसँ पढ़िकऽ निकलैए तऽ हमरा मोनमे सन्तुष्टि, हमरा गेलाके बादो हमरा एकटा समाजके, एहि गाँवके, एहि जिलाके, कि एहिमे सबके ई लागतै, नहि, एहि गाँवके रहैत एहि गाँवके एकटा शिक्षाके एहन केन्द्र देलखिन, बच्चा हमर नीक करैए, तऽ एहिसँ पैघ बात। इएहसभ देखि कऽ मनमे ई प्रेरणा आयल, नहि, बच्चाकेँ शिक्षित करी। अगर बच्चा शिक्षित हेतै, एक बच्चा शिक्षित होइ छै, परिवार शिक्षित होइ छै, समाज शिक्षित होइ छै, राज्य शिक्षित होइ छै, देश शिक्षित होइ छै। आ अगर देश शिक्षित होइ छै तऽ हमर देशके नागरिक विदेशोमे जा कऽ प्रतिनिधित्व करै छै एहि देशमे। तऽ शिक्षा एकटा एहन चीज छियै। इएहसभ देखि कऽ शिक्षाके प्रति हमरा जागरूकता आयल आ अपन गाँवमे खोललहुँ हँ। बहुत नीक बात कहलियै कि हम रही या नहि रही, पर हमरा पाछाँ ई चीज रहि जाय जे हम बहुत गोटेके शिक्षित केलियै आओर एहिमे हमर कतहु भूमिका रहल। तऽ ई नाम B B T N global school केना पड़लै आओर एकरा बारेमे कनि जानऽ चाहब। बी टी एन के फुल फॉर्म जे भेल बिल्लट टीका नारायण ग्लोबल इसकुल। बिल्लट हमर ससुर, बिल्लट झा हमर ससुरके नाम भेलै, टीका हमर सासुके नाम भेलै। तऽ हम जहन एहिठाम मतलब हमर शादी भेल, हम एलहुँ, तऽ हम हिनका सभसँ बहुत ई चीज सुनैत रही जे एना एना एहि परिवारके ई इतिहास छै। तऽ हमर ओरिजिनल घर महिषी भेल, मने हमर जे ससुर रहथिन, एतऽ माइग्रेट केलखिन, अपन नानी गाँवमे ओ बसि बसलखिन। बसैके कारण ई भेलै, जखन ओ हमर ससुर पेटमे रहथिन तहन हुनकर पिताजी नहि रहलखिन, एक्सपायर कऽ गेलखिन, आ जहन ओ जन्म लेलखिन तऽ हुनकर माता खतम भऽ गेलखिन। तऽ नहि होइ छै अपना सबमे मिथिलामे कि बच्चा बिलटि गेलै, होइ छै, तऽ एहि लए हुनकर नामकरण भए गेलै बिलट। तऽ ईसब जहन ई भेलै जे नहि, इसकुल खोली, एकटा विद्यालय खोली, तऽ मनमे ई आयल जे नहि, अगर जे आदमी एतेक मतलब ई भऽ कऽ जन्म लेला जे अपन माय बापके नहि देखलखिन जे हमर माय बाप केहन यऽ, आब ओहि इतिहास मने मनके अहाँ मार्मिक स्थिति जानि सकै छियै जे जे बच्चा माय बापके नहि देखलकै, ओ बच्चा आइ पाँचटा, पाँच तीन आठ बच्चाके जन्म दए कऽ, आ 5 भाय 3 बहिन, आ सब वेल सेटल बच्चा। हमर ससुर पूरा कम्प्लीटली किसान रहथिन, किसानोमे बहुत गरीब तबकाके किसान, ई नहि खूब जमीन्दार रहथिन, हुनका पास बहुत जमीन रहै। आइ हमसभ 5 भैयारी एहिठाम छियै, लेकिन हुनकर एतबा एतऽ कयल कृत छै जे हम पाँचो भैयारी सबके अपन अपन, ककरो ई नहि लागै छै जे ककरो दिक्कत छै। तऽ ओहि महान आत्माके हम सबसँ पहिने नमन करै छियै। हुनका नामसँ इसकुल खोललियै हँ, नमन करै छियै हुनकर। हुनकर कयल कृत एहन छै, हुनकर जे बारेमे सब दिन एहि घरमे सुनैत रहलहुँ, तऽ ई प्रेरणा आयल कि नहि, ओहि व्यक्तिके नामसँ खुलैके चाही जे व्यक्ति एतेक संघर्ष कए कऽ, कष्ट कए कऽ आगाँ बढ़लै। तऽ अगर केओ ने केओ एकटा बाल बच्चा हुनका ई करतै, कृत लागतै, तऽ आइ हुनकर जरूर आत्माके ओहिठाम सन्तुष्टि होइत हेतै जे देखैत हेथिन जे नहि। हमर मतलब एकटा नाम। बिल्कुल, बाल बच्चा नीक करै एहिसँ माता पिताके तऽ सम्मान बहुत बढ़े जाइत छनि आओर इतिहास बदलल जा सकैत छै, से उदाहरण जे छै से मैम सब बनि रहल छथि। आओर मैम, कोन कोन क्लासके बच्चाके एडमिशन शुरू भऽ गेल छै आओर एहि सेशनमे केना की मतलब अहाँ सबके आगूके की प्रोग्राम छै? सबसँ पहिने तऽ हम एखन नर्सरीसँ लऽ कऽ 8 तकके बच्चाके हम एडमिशन लेबै। आ ई अहाँके हम आइ हमर उद्घाटन भेल, 11 दिसम्बर छी, आइ हमर उद्घाटन भेल छलए। आ ओहिमे हम राखने छी 11 दिसम्बरसँ 10 जनवरी तक निःशुल्क एडमिशन। एडमिशन चार्ज हम बच्चासँ नहि लेबै, जे भी बच्चा अयथिन से ओकर हुनकर निःशुल्क एडमिशन हेतै एहिठाम। आ सब हमरा आरो सब आदमी सब पूछै गेल, जतेक भी एहिठाम लोक एलखिन, जे अहाँ जे पढ़ेबै से सबसँ पहिने कहू टीचर कतयसँ अनबै, एजुकेशन केना देबै, एकर प्ले ग्राउंड की रहतै, खेलैके की व्यवस्था रहतै, या एकर जतेक भी आर्ट छै से केना की करबै। हम कहलियै हम सब चीजसँ समझौता कए सकै छी, एजुकेशनसँ समझौता हम नहि करबै। हमर सबसँ पहला प्रिफरेंस रहतै बच्चाके क्वालिटी एजुकेशन देबै, हम ओहिमे कोनो समझौता नहि करबै। हम टीचर ई हम नहि कहब कतयसँ की नहि, हम हेतै बाहरोसँ हम हायर करबै। अगर मानि लिअ हमरा जतऽ हेतै क्वालिफाइड टीचर भेटतै, क्वालिफाइड शिक्षा सगरे छै, एहन नहि छै, अहाँ जतऽ खोजबै किचड़ेमे कमल खिलै छै। अगर हम एतौ खोजबै तऽ हमरा एतौ नीक टीचर भेटतै, एहन बात नहि छै। लेकिन हँ, टीचर हमरा क्वालिफाइड चाही। बच्चा जे हमरा एहि इसकुलसँ मतलब लागै जे हमरा 6 महीनाके हम समय दै छी, 6 महीनाके बच्चा हमर कैम्पससँ बाहर जाय, कतहु केओ पूछै कतऽ पढ़ै छी बच्चा, अहाँ बाबू पढ़ै छी तऽ हम बी टी एन मे पढ़ै छी, तऽ हमरा गर्व हैत, नहि हमर बच्चा आइ एतेक मतलब ई यऽ जे कहि रहल छै, हमर लोको सब कहि रहल यऽ, नहि बी टी एन के बच्चा छियै, देखियौ एक दोसरसँ रिकमेंडेशन हेतै, इसकुल अपने चलतै, अपने बढ़तै। हमरा इएह आर अहाँ सब तऽ जरूरत छै एहन एहन विजन लऽ कऽ काज करबाक, कियाकि मिथिलामे आओर गामे गाममे जरूरत छै, हर गाँवमे एहन एहन उद्देश्य लऽ कऽ लोक काज करय, ताकि जे ओतुका क्षेत्रके जे बच्चा सब छै, आइ एहि गाँवमे मुरादपुरमे स्कूल भेने आसपासके 20-25 टा गाँव एहिसँ लाभ लऽ सकै छथि। आओर हमरा लगैत अछि जिनकर बच्चाके उज्जवल भविष्य अहाँ सब देखऽ चाहै छी, आबि सकै छी आओर एतऽ एडमिशन लऽ सकै छी, आबि कऽ पता कऽ सकै छी जे एतऽ की प्रोग्राम छै, केना की करबाक छै। आओर हमरा लागैत अछि कि बहुत रास एहन मैम सन, पूनम झा सन आओर निदेशकके जरूरत छै मिथिलामे, ताकि मिथिलाके हमसब अहिना आगू बढ़ैत देखियै। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।